ध्यान से देखियौ ने इम्हर, कहि रहल छी तऽ ध्यान किम्हरो अछि। ई भेल पृथ्वी माने अर्थ, भऽ गेल पृथ्वी। लिख देलियै यहाँ अर्थ, बुझि गेलियै हम ओ अर्थ छै। एहिके बाद ने वएह कहि रहल छी जे ई पृथ्वी भेल, एतऽसँ ई भऽ गेल अहाँके मून माने चांद, चंद्रमा। ठीक छै, एतऽसँ मून से चांद भऽ गेल। की पहुँच गेलै, भऽ गेलै? अरे सुनियौ ने, पहिलेसँ अहाँ जे छै से धड़फड़ायल छी, बुझि नहि रहल छी। ई भऽ गेल चांद आ एतऽ भऽ गेल अहाँके ई सन, ई सन भऽ गेल। हँ, भऽ गेल तऽ आगा आगा की? सन बिना सन से सन्ने से सबटा ऑपरेट भऽ रहल छै ने, सेंटर ऑफ यूनिवर्स तऽ सन छै ने, तऽ अहाँके सन तऽ बुझऽ पड़त। तऽ ई भऽ गेल सन, ई सन भऽ गेल आ एकर इर्द गिर्द मे ई सबटा Pluto, Mars, Uranus, Saturn, pattern सबटा जे। हमरा सोलर सिस्टम घुमायब फेरो? अहाँ हमरा चांद पर जे गेलै आ चंद्रयान तकर बेनिफिट बताउ चुपचाप। सूरज आ हमरा बृहस्पति, शुक्र, शनि, रवि नहि बताउ। अरे हम उएह तऽ बुझाबै के कोशिश कऽ रहल छी तऽ अहाँ बीचे मे बात के काटि दै छी। अहाँके तऽ कोनो वैल्यूए नहि अछि। अपना अहाँके किछु बुझल तुझल अछि नहि जे की बेनिफिट हेतै ई चंद्रयान से, तऽ झूठे के आकाश मे तरेगन गिन रहल छी अहाँ, ने दिन काटि रहल छी। तीन तीन टा मैथिल अखन इसरो में काज कऽ रहल छै, अहाँके एको रति अंदाजा अछि तकर? जहिया से चंद्रयान वाला जे छै से सक्सेस भेलै है ने प्लान, तहिया से मिथिला में आब घरे घरे वैज्ञानिक सब भरि गेलै है। सबटा गायक सब लागे वैज्ञानिके बनि गेल है आब। एते दिन से सब सुतल रहे, ककरो कोनो लेना देना नहि रहे जे इसरो में मिथिला से 2-4 टा वैज्ञानिको ओतऽ बैसल छै आ अपन कार्यक्रम ओतऽ कऽ रहल छै, कार्य कऽ रहल छै चंद्रयान के पाछा। एहिसँ ककरो कोनो लेना देना नहि रहै। जहियासँ ई चंद्रयान सक्सेस भेलैए तहियासँ ओसभ मिथिलाके लाल भऽ गेलै, तऽ मिथिलाके बेटा भऽ गेलै, तऽ मिथिलाके घरे घरे वैज्ञानिक सब भरि गेलथि आब। एहिसँ पहिने कोनो मिथिलावासीके कोनो होश नहि रहै जे हुनका सबके जे छै से ओतऽसँ बजा कऽ सम्मानित कयल जाय, लेकिन नहि, आब सक्सेस भऽ गेलै, 2-4 गो लोक बुझि गेलै जे ओहिमे मैथिल सब छै, ता मिथिलाके लाल तऽ फलना चिलना करै छथि। खेल नहि खेलाउ अहाँ हमरा, बेनिफिट बताउ। तऽ अहाँके ओहि सबसँ कोन काज अछि? अहाँ ई चीज पर ध्यान दियौ ने जे बेनिफिट की हेतै, हम अहाँके सएह बुझाबऽ चाहि रहल छी ने। अरे वएह तऽ पूछि रहल छी जे की बेनिफिट भेटतै, बताउ ने हमरा। भऽ गेलै, ई चंद्रमा भऽ गेल आ ई पृथ्वी भऽ गेल। अरे बुझलियै तऽ, ई भेलै पृथ्वी, ई भेलै चांद, ई भेलै चांद, ई भेलै पृथ्वी, आगा बताउ ने। आ ई पृथ्वी के ई पॉइंट देखियौ, ई पॉइंट भऽ गेल अहाँके श्रीहरिकोटा। कोन कोटा? श्रीहरिकोटा। ई की भेलै? अहाँके श्रीहरिकोटा रेंज की छै से नहि बुझल अछि। हटाउ, भऽ गेल हमर जीवन बर्बाद। हम बेकार में अहाँ पर में एते मेहनत कऽ रहल छी। हमरा दूटा और केरे दऽ दिअ, हम खत्म करै छी। ए, झूठे के इम्हर उम्हर हमरा बौआउ नहि, तखन से हम अहाँके देख रहल छी। झूठे के हमरा श्रीनगर, श्रीलंका आ कोटा फैक्ट्री जे घुमा रहल छी। टाइम पास नहि करू, चुपचाप हमरा अहाँ बेनिफिट बताउ। हमरो बुझल है जे पोखरण से सबटा रॉकेट लॉन्च होइ छै, बेसी हमरा ज्ञान नहि दिअ, आगा बताउ। अरे पोखरण से रॉकेट लॉन्च नहि होइ छै यार, पोखरण से मिसाइल लॉन्च होइ छै, ओतऽ परमाणु बम परीक्षण होइ छै। श्रीहरिकोटा रेंज से सबटा रॉकेट और स्पेस मिशन सब चलै छै ओतऽ। अहाँके बुझले नहि अछि किछु। अहींके साथ साथ पूरा देश में बहुत एहन लोक हेतै जकरा नहि बुझल हेतै जे श्रीहरिकोटा रेंज से सैटेलाइट लॉन्च होइ छै कि रॉकेट लॉन्च होइ छै, की सब लॉन्च होइ छै। अरे हमरा अहाँ मेन पॉइंट पर आउ ने जे चंदा पर गेला के बाद चंद्रमा पर जे जे चंद्रयान अखन भेलै है, एहिसँ ई दुनिया के पृथ्वी में लोक सबके बेनिफिट की छै, की भेटतै? के बेनिफिट के भारत के बेनिफिट छै ई सब। देखू, रॉकेट कतौ से लॉन्च भेलै ओ पॉइंट नहि छै, पॉइंट ई छै जे चंद्रयान लॉन्च भेला के बाद भारत के की फायदा हेतै। वएह बात अहाँके हम बुझाबऽ चाहि रहल छी तऽ अहाँ बुझे नहि रहल छियै, बीचे में काटि दै छियै बात। ठीक से ध्यान से देखियौ अहाँ जे हम की सब ड्रॉ केलियै। पहिले अहाँ ओ वॉल पर में देखियौ, स्क्रीन पर जे की अहाँके देखा रहल है। देखियौ केना रॉकेट उड़ रहल छै, देखलियै? ई रॉकेट लैंड रोवर के लऽ कऽ एगो लैंडर रहै। खेल नहि खेलाउ अहाँ हमरा, बेनिफिट बताउ। बेनिफिटे बता रहल छी, रुकू नहि। रॉकेट एतऽ से चलले पहिले और बीच में जाके ऊपर जाके जे छै से रॉकेट टूटि गेल। टूटि गेलै माने असफल भऽ गेलै आब। अरे सफल भेलै भाई, ओकर रॉकेट के काजे रहे टूटि जेनाइ। और ओहिमे से फेर एगो लैंडर निकललै, ओ लैंडर के नाम रहे विक्रम। आ ओ लैंडर विक्रम लऽ कऽ लैंडर निकललै, ओ विक्रम लऽ कऽ गेलै, ओतऽ जाकऽ फेर लैंडर विक्रम हटि गेलै। ते हमरा ई झूठे के अहाँ विक्रम बेताल आ रेंज रोवर नहि सिखाउ, बेनिफिट बताउ जे की हेतै। ओ लैंडर के लैंडर जे विक्रम रहै ऊपर जाकऽ ओ फेर ओतऽसँ अलग भऽ गेलै। आ ओहिके बाद फेर एगो आबि गेलै रोवर, आ ओ रोवर रहै प्रज्ञान। ई कनी देर 5 दिन आओर घुमलै इम्हर उम्हर एना एना रास्तामे कतहु, आओर एहिमे से निकलि गेलै प्रज्ञान। प्रज्ञान के अलग से फोटो अहाँ देखियौ, प्रज्ञान। आ ई रोवर आ प्रज्ञान आ लैंडर विक्रम मिल कऽ ई सबटा जाके चंद्रयान मिशन पर पृथ्वी पर उतरि गेल, चंद्रमा पर उतरि गेल। तऽ ई पूरा प्रोसेस जे छै से अहाँके, तऽ ई भऽ गेल अहाँके चंद्रयान मिशन 3। की छै, की छै, की की चिड़चिड़ी पारि रहल छियै? अहाँके अपना समझ में आबि रहल है जे की चिड़चिड़ी अहाँ पारने छियै, की हमरा बुझा रहल छियै आ की अहाँ अपने बुझि रहल छियै? चंद्रयान 3 मिशन। तो आश्चर्य अछि की की ई लैंडर की बनेने छी? टंगटुट्टा आधा अपोलो बीमारी मारने लैंडर, एहन होइ छै लैंडर? पूरा ओहिमे देखियौ हम केना कऽ पूरा ड्रॉ केलियै। झूठे के तखन से ई विक्रम छै तऽ ई लैंडर छै तऽ ई बेताल छै तऽ फल्ला छै चिल्ला छै, ई झूठे के ई रोवर छै, मतलब एहन होइ छै? मतलब की कार्टून बना रहल छियै? हमरा ओहिमे पूरा क्लियर छै सब चीज। अहाँ पूरा एकदम जे पूरा ई मिशन के हम जे छै से अहाँके स्टैटिक्स पूरा स्ट्रक्चर समझा देलहुँ हन एहिमे ग्राफ बना। ई झूठे के ई अल्लू सन के अर्थ बनेने छी या टमाटर सन के चंद्रमा बनेने छी, एहन कहू जे छै से मतलब की कहू? इहो पर मे अहाँके बेनिफिट नहि बुझा रहल है तब हम की कहू? अहाँ झूठे के बात के गोल गोल घुमा रहल छी चंद्रमा जकाँ। हमरा जे छै से मेन पॉइंट पर आबि नहि रहल छी जे एकर बेनिफिट की छै चंद्रयान के। अरे तऽ बेनिफिटे बता रहल छी ना, तऽ प्रोसेस बुझबै के की लऽ कऽ गेलै, केना की उतरलै से पहिले बुझबै ना। अहाँ पहिले लैंडर विक्रम बाते नहि बुझि रहल छियै, रोवर प्रज्ञान के बाते नहि बुझि रहल छियै। के लैंडर रहै, के विक्रम रहै, के रोवर रहै, के प्रज्ञान रहै, ई चीज अहाँके बुझऽ पड़त। आ कोन प्रोसेस से लऽ गेलै, के कतऽसँ अलग भऽ कऽ हटि गेलै, के कतऽ फेर सतह पर उतरलै, तऽ ओकरे बेनिफिट अहाँके हम कहि रहल छी जे एकर बेनिफिट की है। बेनिफिट एकर सबसँ पहिल बेनिफिट तऽ अहाँके ई भऽ गेल जे जते लड़की सब छै आब महिला सब छथिन जे अपना आपके सुंदरता में चांद से अपना आपके बुझै छथिन हम चांद छी, तऽ से पहिले ओतऽ प्रज्ञान जाइते देरी एगो फोटो भेज देलकै मुँह केहन छै चांद। ओहिसँ आब ई गलतफहमी दूर भऽ जेतै लोकके जे भाई चांद केहन होइ छै। ई गलतफहमी लड़की के नहि, लड़का सबके छै। लड़का सब गीत गबै छै जे चांद सी महबूबा हो मेरी ऐसा मैंने सोचा था। लड़किए सब खुश होइत रहै छै बिना मतलब के झूठ फूस के, तऽ अपन ओकरा देल जाइ छै ई सब उपमा। तऽ ई गलतफहमी तऽ सब बहुत बड़का फायदा हेतै। ई दूगो चारि गो रील देख कऽ जे अहाँ हमरा झूठे के एतऽ ज्ञान दऽ रहल छी ने, अनेरो के अहाँ हमर टाइम पास नहि करू। एहन एहन रील देख कऽ अहाँ सब बेसी ज्ञान हम अहाँके दऽ देब। एकर एगो आओर बेनिफिट इहो भेलै जे बहुत कम पाइ मे बनलै। एहिमे मात्र 500-600 करोड़ रुपया लगलै, जाहिमे 3-4 टा बाहुबली फिल्म, सस्ता वाला बाहुबली फिल्म बनि गेलै। ओ बेसी नीक छलै, ओहिसँ देश के फायदा होइतै। ओ बेसी किया नीक रहितै भाई? एकर और भी बेनिफिट छै ना। आब लड़का सब विद्यार्थी सब मिथिला में देखबै आब इएह विषय पर पीएचडी करतै जे चंद्रयान मिशन 3 केना पहुंचलै चांद, पीएचडी के विषय भऽ जेतै। अहाँ बुझि रहल छियै बात? बेनिफिट भेलै ई। ई मिथिला में विद्यार्थी सब कथी पर पीएचडी करे छै आ नहि करे छै एहिमे हमरा अहाँ नहि ओझराउ। ई एगो अलग विषय पर फेर अहाँ जा रहल छी, एहि पर दोसर दिन गप करब। पहिने हमरा ई चंद्रयान जे गेलै या ओतऽ ओकर की बेनिफिट छै से बताउ। यार बेनिफिट अहाँके कम पाई में बनि गेलै चंद्रयान, एगो ई भेलै, ओकर दोसर ई सॉफ्ट लैंडिंग केलकै है। सॉफ्ट लैंडिंग से बेनिफिट की भेलै? अरे सॉफ्ट लैंडिंग मने भेलै ओ अपने मने उतर अपने उतरि गेलै, ओकरा केओ ओहिमे मानव रहित लॉन्चिंग रहै, एहिमे कोनो आदमी लऽ कऽ नहि गेलै ऊपर रख। आदमी नहि रहे तऽ बिना आदमीए के चला के चलि गेलै, ओ ओहिमे कोनो ड्राइवर नहि रहे ना। ई कोनो स्पेस क्राफ्ट लऽ कऽ कोनो अंतरिक्ष यान में बैस कऽ केओ नहि गेलै। ई लैंडर और विक्रम मिल कऽ अपने लऽ गेलै आ फेर ओ रोवर आ प्रज्ञान अपने उतरलै, ओकरा सबके ककरो जरूरत नहि रहै एहिमे। से बात अहाँ बुझि नहि रहल छी आ तहन से अहाँ बेकार में बहस कऽ रहल छी हमरा साथे। अरे चांद पर जाकर ओकरा करे के की छै आ एहिसँ हमरा सबके की फायदा छै? से तऽ हम नहि कहि सकै छी जे कि एहिसँ हमर सबके अंतरिक्ष मिशन में शक्ति संपन्न राष्ट्र हम सब बनलियै। झूठे के अहाँ जे छै से ई सॉफ्ट लैंडिंग आ ई hard landing the Range Rover तऽ ई विक्रम बेताल केने छी, अहाँके आब अपना किछु नहि पता है। छोड़ू हटाउ, अहाँ 2-4 गो आओर साड़िए लऽ लिअ सएह ठीक रहत। एकर की बेनिफिट छै से हमरा ओते क्लियर नहि आबि रहल। हम साड़ी ताड़ी किया लिअ? हम कोनो मूर्ख छी जे आब हम साड़ी लेबऽ लए जाउ? एते भेला के बाद हमरा अहाँके लऽ कऽ चलहे के तऽ हमरा आब चांद पर अहाँ लऽ कऽ चलू, हमहूँ तऽ देखिए जे आखिर की छै ओतऽ। चांद पर में हम अहाँके की लऽ कऽ जाउ? चांद पर में छोड़ू ई, यानी एगो तेसरे जीत पकड़ि कऽ हम नहि बैस जाउ। अहाँ ई सब मिशन चलिते रहै छै, एकर सबके कोनो आर ओकरा सबके काज धंधा छै नहि, ई सब अपन भेजैत रहै छै, ई सब करैत रहै छै। अहाँ चुपचाप बाजार चलू, अहाँ 2 गो 4 गो नहि 10 टा साड़ी भले लऽ लिअ, लेकिन ई हटाउ, ई सब क्लियर छोड़ू। हमरा गलती भऽ गेल जे हम देख लेलहुँ लाइव, आओर सामान्य जिंदगीमे वापस आउ। सब अपन अपन भाषण लिख लिख कऽ पोस्ट बड़का बड़का पढ़ि रहल छी। हमरा जते बुझल रहए बुझेलहुँ, आब अहाँके जे अपन बुझैके हुए से बुझू। बात जानी साहब, हटाउ बातके, छोड़ू। ठीक छै, तहन साड़ी लेबऽ लए चलू, लेकिन 10 टा साड़ी अहाँ एखन गछलहुँ हेँ, 10 टा के 10 टा साड़ी चाही हमरा। अच्छा, अहाँके लुक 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 हमर एतऽ छै।